देखी तऽ हम खा के एक रत्ती ओंघड़लियै ये आ ई सब दुनू टा जे एक घंटा खेलके अंगना में की करै छै लए गेल छै पाइपो ताइपो छेबे करै सब किछो। राम खेलन छियै रे रे राम खेलना। हाँ मरे रे लए गेली मोटर और खेत रे। दौ छोड़ि दे नहि हेतौ हमरा गरू लगै छौ। देखै छी आइये दान दोमन भेलै डहि गेलै मौसरी बादाम खेतमे कोनो मतलब नहि सबके छै। भागल जाइ छै पटबै। दुनिया संसार में एते लोग बुढ़ना छै तकरा कोनो गरज नहि है। दुईटा कोला तोरा छौ तऽ दिन राति वएह बात करैत रहै छियै। जते कोनो चीज करते छै हेबे ने करै छै आ कोनो बात में सुढ़िया देतौ राम खेलना रे राम खेलना रे हल्ला करैत रहतौ। अरे बाप रे बाप जखनी खेलकै तखनी बुझि पड़ै छै जे कोनो काम नहि करी साफे नहि। जाइ छियै हम खेत रे मोटर लए कऽ आबि जा रे पाइप ताइप लए कऽ आबि जा दुनू प्राणी नहि तऽ हम ओकरा कोड़ि काढ़ि कऽ ठीक करबो तब। कोना छियै खेलकै आ चलि गेलै तुरंत ओकरा अंगना कहै छियै नहि जो खा कऽ हाथ सुखबै लए ओकरे अंगना जेतै। आ बुढ़वा के ओतऽ खलबली देना छै रौद जे केना छै ने से खलबली देना छै। छियै ना ए फूलकोबी कतऽ रहै छियै? ओकरा खा गेलियै तऽ कथी भेलै? जेनाइ जरूरिये छै ओकरो ला। काम नहि रहै देल छन गेलियै कथी भेलै? लिया ना कपार में कपार अथी नुआ लिया ना। ना अहाँ लए कऽ जाउ। हे तेरी भला हम पाइप ताइप लै छियै। खेत बुढ़वा कहलकै बतैया आबै लए। खेत हमरा ना हमरे जाउ मोटर। अरे पकड़ू ना। ओ रुकै ना तऽ। जिया नहि देतै देखै छियै ना अघोर रहै छै। काम लोगे करतै। अब हमरा नहि आत ओते भारी अहाँ लिअ। नहि छै भारी। नहि हे कनिये भारी छै लिअ ने। हम दोसरे चीज लेबै जाउ। हे पाइप राख देबै। पाइपे टा से नहि हेतै। पाइप नहि लिअ पड़तै खंती दबिया दबिया आ ओतऽ ओहि घर में पोलोथीन छै पाइप से। हाँ चल चल बड़ भारी लगै छै। जहन ओहि घर में पाइप छै लए लिअ ने। लै छियै कते धकरै छै ने। मोटर नहि उठतै भारी लगै छै। बाप रे बाप खुदरा खन काम पाछू तऽ बेना बान्हने रहै घुरि फिर के ओहि पंडितवा अंगना में जाके बैठल रहै छै। खा लै छै पंडितवा अंगना में जाके बैठल रहै छै। ओहो भारी लगै छै। चलू रे की करै छै एकटा घर में रे नहि छौ आबल? आँय देखी ने हैया ओतऽ आबि रहल छै महारानी हिलै छै डोलै आबि रहल छै। एकरा जे गरू लगै छै ने कतौ जाइत पठबै छै जखनी पकड़ल पकड़ि लेलकै दाब ने बटम हपसिया कए कऽ तू राखि देली। हाँ देलकै। हाँ धए लेलकै। ओकरा सोच करना बता धए लेलकै धए लेलकै। जहिना बहुरिया के जुत्ती आ अथी नहि छूटै छै तहिना तोरा चप्पल नहि छूटै छै। खेती करबी तोरा खेती खेती करबी चलो ढोकन उखाड़ि के कपार भांगि देबो से टाके। ले हे पाइप ले एकरा पाइपो लगाबै के रोग नहि रहै छै एकरा हमरा पाइप लाबै लए कहतै। ले पाइप। बाप रे एकरा केना कहि देली पाइप लगाबै लए? झांसी के रानी के केना कहि देली रे पाइप लगाबै लए? एकरा शरम नहि होइ छौ? जाइ छी तऽ गेले रहि जाइ छी। हे कुछ कहबै छी तू? अच्छा हम के दूर बाबू तऽ हपसियात छियै मोटर चलबै चलबै। हपसियात छी तऽ हम की करबो? हमही मोटर में पानि चलेबै अथी। नहि तोरा अखनी तनी जाड़ हेते छै से कह ने। एखन जानी जाइ छै करै छै से तऽ फिरिसान रहै छै। एखन जानी जाइत काम काज फिरिसान छै बजै लुरि ने छै। घर में भेटै छै सबटा दालि आ चाउर भेटै छै घर में ताक तैर लगबै छै। नहि हम खटै छै हमरा सब खटै छै तैर लगबै छै खाइ छै से हमही टा खाइ छियै। खाइ छै ई लोग तऽ कामो करै छै। कथी करबै तऽ जेबै तऽ कथी करबै? आब नहि हेतौ हमरा जो करियो जेबै तऽ करै लए जाइ छै कह नहि हेतौ हमरा जो। मेरो दालि एकरा दै जी कथी खाइ लए? दालि आँय एहन के उपजा के दे छिटा दे के लागे वर्षा नहि भेलै। फफैस कते गाल कते बजबै छै। ओहिना ऊपरे में भेल छै कल 12,000 रुपया लगल छै। 12,000 लगै तऽ हम की करबै? 20,000 लगतै तऽ हम की कर सकबै? खाइ छै ई सब लगै तऽ ई सब करै छै तऽ लोक की 12,000 लगलै हमरा सुनबै छै हमरा फरमाइश दै छै 12,000 लगलै 20,000 लगलै तऽ नहि देबह तऽ कामो नहि करबह कोटा। मरतै के एहि बुढ़बा छुतार बुढ़बा केना गेलियै? मरबै अखनी कतेक श्राद्ध कए कऽ मरबो तकर थाहे ने जो छै एकोटा के था लड़ै छै ओतऽ जियरे भऽ जाइ छै ओकरा कोन कलजुगिया दनी जाइ छियै था छै। कलेजा केना फाटै छै कोरियाबा के कोरियाबा धकरैत रहै छै काम करे के सर लुइरे ने छै रगे ने छै धकरैत रहै छै सराहा पर जाब मुँह लए नहि बैठल ताब कामे ने करतै। जियरे भऽ जाइ ने है तऽ ध्यान रहै छै बुझे ने पड़ै छै ससुर के छियै आ पुतोहु के छियै। छियै कथी छियै झहरा झरना छियै पाइप उठा दै छी उठवा खल जकाँ पानि जोका या दालि सोंटैत रहै छी लीलवा दाबा नहि डूबै छै ओहिना होइ छै। गाछी देखै छी साला माटि मे भिरल काल्हि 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 आबि कऽ देखियै ये गाछके खामै गोबर बकलो लवा ना तो देखी देखी करा पाइप के घिचल के पाइप ना पाइपोटा छै सोच का के पकड़े वाला क्या पकड़ दो हम देखी तो कौन का के लाबै पकड़े या ना तो पाइप के कनी सोच न कर ओतऽ तक जेतै पानि आ उ पुरवा जे छै से की करतौ मुंह देखल ल ठड़का गहिल लग गेल छै ए ठड़का देबी ध्यान मुंह उखाड़ गेल छै बुढ़वा तो पकड़ना बुढ़वा तो ओहो छौ एक अथी अरैज के दै छौ लग अरैज के जब तो करें तो 10 टा बाटे को से धान रहतो खाइ बेर मर भी छौ कना पकड़ बाटा आनामा से तान कनी आनामा अगारी रह रहो हां राखा घची रह रहो एक लोटा पानि ला कंड सूखि गेल दई उपरे में ठोक सुखै छौ सुखि गेल आसमा उपरे में ठोला में रे छोड़ दई ना उपरे में सुखै छौ ना कम बजबै छौ कम बजबै छौ या झगड़ै छै ज्यादा बजबै छौ कम हेलो दैया ना के डाँड़ दुखा गेल है हम ना हमरा त माछ पड़ते दियो ओकरा बुते नहि हेतै हे साँझ में मुर्गा मांस लाबि दिहे से खेतै साँझ में मुर्गा मांस लाबि दिहे एकरा दे दियो एकरा भरि साल कुंवर में खेतै अरे अपने पठा दो ओकरा के पाइप सोच करेला पाइप दे गेल ना हमरा हेतै सोच के आधे डाँड़ पीढ़ी उखड़ गेल है डाँड़ पीढ़ी उखड़ गेल पाइप सोच करे परवा त ना हमर सौती में त ना होतो ओकर से पाइप फाट रह रह कन्हे और हुआ दही कन्हे दू चारिटा धिया पुता अखनी तऽ तीनिये चारिये टा पाइप लिबलै ओतऽ पानि छोड़तै पाइप लिबलै माइटो लग गेल दे कनी पानि हाथ सिटी रिक्शा क्या न दे उ छोड़ा के पुपुआ के पुपुआ छोड़ा आइ काल्हि बहुए दे आबै में फ्री शाम छै ओकरो बहु अपनो बहु के दे आलियो हम रहियो न चले पुपुआ के दे ने बाबू एहिना दै छै अपना त मने लगतै हमरा सिखबै छै तब की करबी तोरो के खेत छोड़ दे हम जाइ छी छोड़ न दे छोड़ न दे हां जाइ छी छोड़ छोड़ देबी हां अरे छोड़ दे हमरे बड़ बड़का पेट छै हमरे छोड़ दे छोड़ देबी त छोड़ दे। नमस्कार जी हाँ दर्शक लोकिन अपने सबका हम राम खेलान 2020 के बाय बाय कहै छियै आ 2021 के welcome यानी कि स्वागत करै छी हमरा सबके यानी कि पूरा टीम के हिसाब से नमस्कार। और की जते हमर दर्शक लोकिन सब छियै दर्शक महानुभाव सब छियै सबके विनती प्रणाम करै छी 2021 खूब बढ़िया जोका मनायब धूमधाम से मनायब धूमधाम के साथ मनायब देवी देवता के साक्षी रह के पूजा पाठ कए के अपने सब अपना अपना घर में पूरा समस्त परिवार के साथ एकदम आनंद से 2021 के welcome करू। नमस्कार नमस्कार। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियो ताकि हमरो मन में जे आशा छै बहुत आश राखने छियै दर्शक लोकिन सब हमरा पसंद करैया हमर वीडियो देखैया और जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकी और बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तो मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।